नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लासेस में। नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन YouTube channel Aditya arts classes में। चलू तऽ अहाँ सब जल्द से जल्द जुड़ि जाउ। क्लास जे छै अहाँ सबके लेल आइ मैथिली के 100 एम सी क्यू क्वेश्चन रहत। अहाँ सबके बोर्ड के एग्जाम के दृष्टिकोण से काफी महत्वपूर्ण आइ क्लास रहत। तऽ अहाँ सब जल्द से जल्द जुड़ू, अपना मित्र दोस्त सबमे वीडियो के शेयर कऽ दियौ, ग्रुप सबमे शेयर कऽ दियौ जल्द से जल्द। जी सबसे पहिले अहाँ सब अपन अपन ग्रुप में एहि वीडियो के शेयर करू। चलो आइ के क्लास में अहाँ के 100 मोस्ट वीवीआई क्वेश्चन देखबाक भेटत। एग्जाम के दृष्टिकोण से अहाँ सबके आइ के सेशन कंटिन्यू जे हम अहाँ सबके लेल क्लास लऽ के आयब सब महत्वपूर्ण रहत। चलू तऽ जल्द से जल्द जुड़ू अहाँ सब और अपना सबके ग्रुप में अहाँ सब शेयर कऽ दियौ, मित्र सबके शेयर कऽ दियौ। और पहिल बेर जे चैनल पर जुड़लहुँ हन सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के लाइक कऽ दियौ। क्लास हम शुरू करब। चलू चलू बहुत बढ़िया। चलू बहुत बढ़िया। ठीक छै। सुमित झा, हिमांशु राज, सुरेश मंडल, राजू कुमार, मनवीर, अनीता कुमारी, चंद्रकला सिंह। बहुत अच्छा, सब अहाँ सब फटाफट जुड़ू, क्लास के प्रारंभ करब। सुमित झा, देखियौ साइंस हुए, आर्ट्स हुए, चाहे कॉमर्स हुए, चाहे वोकेशनल कोर्स हुए, देख सकै सामने में लिखल छै ने, कोनो फैकल्टी के छी अहाँ सबके लेल ई सेशन अछि। मैथिली के बुक के एके होइ छै, ठीक छै। देखिए आई ए यानी I S, आई ए यानी आर्ट्स वाला के लेल, I S C science वाला के लेल, आई I com यानी कॉमर्स वाला के लेल, वोकेशनल कोर्स यानी, ठीक छै। अहाँ साइंस के छी, आर्ट्स के छी, कॉमर्स के छी या वोकेशनल कोर्स के छी, सबके लेल ई वीडियो अछि, ठीक छै। Karishma Komal, hello sir ji. Manshu Rajgopal, चलो। रमन यादव, यादव जी। रोशन कुमार, हेलो सर। चालू कीजिए सर शुरू। चलो जरूर जरूर, चलू शुरू कर रहल छी। चलू देखै छी पहिल क्वेश्चन, ठीक। जानबै तऽ पहिल क्वेश्चन अछि अहाँके, सीमक लत्ती रचना अछि उषा किरण खानक, गोविंद झा, भीमनाथ झा, भाग्य नारायण झा। ममता सिंह, हेलो सर जी। मानसुराज, चलो। तऽ सीमक लत्ती रचना अछि उषा किरण खानक, गोविंद झा, भीमनाथ झा की भाग्य नारायण झा के? के बतैयौ। तऽ सीमक लत्ती रचनाकार अछि अहाँके के छै यौ? तऽ उषा किरण खान, यानी कि एक के ए the right answer. Question number 2 अछि अहाँके, जानकी प्रणय रचनाकार अछि भुवनेश्वर सिंह भुवन, लालदास, मंतेश्वर झा की सोमदेव? तऽ जानकी प्रणय रचनाकार के अछि तऽ अहाँके लालदास के अछि अहाँके यौ, लालदास, यानी कि 2 के आंसर की भऽ जायत अहाँके ए भऽ जायत। जानकी प्रणय जे छै अहाँके लिखने छै तऽ लालदास लिखने अछि। चलू क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके, दुर्गानाथ झा सदृश रचना अछि। दुर्गानाथ झा सदृश रचना अछि ललका पाग, ओवरलोड, मैथिली साहित्य में नचारी की बाबी? दुर्गानाथ सदृश रचना में से कोन छियै बताउ अहाँ सब, फटाफट कमेंट करू। तऽ ललका पाग, ओवरलोड, मैथिली साहित्य में नचारी की बाबी? तऽ 3 के अहाँके तऽ मैथिली साहित्य में नचारी, यानी कि सी द राइट आंसर, 3 के अहाँके सी भऽ जायत। बहुत बढ़िया। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 4 के ओर। अहाँ सब जवाब दियौ फटाफट और अहाँ सब अंत में देखब जे अहाँ सब कते सही होइ छै, ठीक छै। गलती हेतै कोई दिक्कत नहीं छै, हम तऽ अहाँ सबके हम आंसर बता रहल छी, मुदा अहूँ सब प्रयास करब कि जवाब दै के, ठीक। और धन्यवाद, ई वीडियो के 1 से 2 बार देख लेबै तऽ अहाँ सबके की भऽ जायत, सबके सब क्वेश्चन अहाँ सबके याद भऽ जायत, ठीक छै। क्वेश्चन 4 अछि अहाँके, बाल लीला कविता रचिता छथि। बाल लीला कविता रचिता के छै? मनबोध, गौरीकांत, चौधरीकांत, मार्कंडेय, प्रवासी के ललित। ध्यान देबै तऽ चारि के उत्तर अहाँके बाल लीला कविता रचनाकार के अछि। अनिता कुमार सर जी क्लास लेने के लिए रुपया पैसा भी लेते हैं। अहाँ सब लाइव रहू ने जुड़ल, पैसा अहें सब छी, जरूरी की छै कैश पैसा लैके। हम ऑफलाइन क्लास से पैसा कमा लै छी, ऑनलाइन में नहीं चाही पैसा। अहाँ सब बस क्लास करू, कि गुरुदक्षिणा दै के यऽ ने अहाँ सबके, तऽ रिजल्ट दऽ दियौ बढ़िआँ से, बात खतम छै। रिजल्ट जहिया आयत ने तहिया हमरा जे छै मैसेज कऽ देब, सर हमरा मैथिलीमे या सब विषयमे एते नंबर आबि गेल, उएह हमर गुरुदक्षिणा भऽ जायत। ठीक छै, मन ध्यान से पढ़ू, कोइ चार्ज नहि अहाँ सबके लेल। चलू एखन क्लास करू। बाल लीला कविता रचयिता के छथि? तऽ चार के बजत अहाँके ए मनबोध। क्वेश्चन नंबर 5, राजकमल चौधरी के रचना अछि। राजकमल चौधरी के रचना अछि कुटिलक जात, सीमक लत्ती, बाबी, ललका पाग। तऽ 5 के उत्तर के बजत अहाँके डी यानी कि ललका पाग। क्वेश्चन नंबर 6, विद्यापति वंदना रचना छथि। विद्यापति वंदना के रचना अछि छनि गोविन्द दासक, काशीकांत मिश्र मधुपक, आरसी प्रसाद सिन्हा की मंतेश्वर झा के। तऽ 6 के अहाँके उत्तर के भऽ जेतै अहाँके गोविन्द दास, यानी कि 6 के ए द राइट आंसर। चलू बहुत बढ़िया। चलू काल्हि से तऽ सुधार छी ने, काल्हि से अहाँ सबके संख्या ज्यादा अछि। चलू बहुत बढ़िया। चलू देखू, हाँ ललितक रचना छनि बाबी, ओवरलोड, रूना, अधोगति। 7 के की अहाँके अधोगति यानी कि D the right answer. Question 8 के देखियौ, प्रभास कुमार चौधरी के रचना अछि। प्रभास कुमार चौधरी के से कोन रचना छियै? बाबी के, सीमंतनी के, ओवरलोडक, हाथी दांतक। 8 के की दियौ? प्रभास कुमार चौधरी के से कोन कृति छियै? यानी प्रभास कुमार चौधरी से कोन कृति के लिखने अछि? तऽ बाबी, कथी? बाबी कथा। ठीक है, ए भऽ जायत, की भऽ जेतै अहाँके? ए द राइट आंसर। ठीक छै, चलू क्वेश्चन 9 अछि अहाँके, मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचनाकार छथि। मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा रचनाकार छथि भाग्य नारायण झा, भीमनाथ झा, मायानंद मिश्र, ललितक। यानी तऽ 9 की हेतौ तर अहाँके बी the यानी कि भीमनाथ झा। चलू बहुत बढ़िया, अहूँ सबके एकदम से जवाब एकदम सही से आबि। अनिकेत अखन अहाँ लाइव एलो हन। सूरज अररिया, फूल कुमारी, रोशनी, करिश्मा कोमल, चलू ममता। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 10 पर। सोहर, सोहर कविता रचनाकार अछि तऽ के छै यौ? तऽ हर्षनाथ झा, हर्षनाथ झा। ध्यान क्वेश्चन नंबर 7 11 अछि, मंतेश्वर झा रचना अछि। मंतेश्वर झा के रचना अछि मनुखक जीवन, जानकी प्रणय, सरस संगीत के उठा कृषक। 11 नंबर के तऽ मंतेश्वर झा रचना एहिमे से केने छै अहाँके 11 की भऽ जेतै यानी कि डी उठा कृषक द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 12 अछि अहाँके, चिनगी, चिनगी कविता के रचयिता छथि। चिनगी कविता रचयिता के छथि? लालदास, मनबोध, हर्षनाथ झा, काशीनाथ झा किरण। चिनगी कविता के रचयिता एहिमे के छियै? लालदास छियै, मनबोध, हर्षनाथ झा की काशीनाथ झा किरण छी? बताउ फटाफट ध्यान देबै। तऽ चिनगी कविता रचनाकार अछि तऽ अहाँके काशीनाथ झा किरण यानी कि D the right answer. Okay, अहाँके डी आंसर भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 13 अछि अहाँके, बाढ़िक हकरोस कविता रचयिता छथि। बाढ़िक हकरोस कविता रचयिता के छथि? आरसी प्रसाद सिंह, उपेंद्र ठाकुर, मोहन गोविंद झा की सोमदेव। ध्यान देबै, बाढ़िक हकरोस कविता रचनाकार के छथि? 13 के भेटत 13 के अहाँके यानी कि आरसी प्रसाद सिंह। बाढ़िक हकरोस जे कविता लिखने अछि के और नहि अहाँके प्रसाद सिंह जी यानी आरसी प्रसाद सिंह के कृति अछि बाढ़िक हकरोस यानी ए द राइट आंसर। 14, भागेंद्र झा रचना अछि। भाग्य नारायण झा के रचना अछि doctor sir C V Raman, सीमक लत्ती। बहुत आसान छै, अहाँ सब जानते छी कि भाग्य नारायण झा के कोन कृति छियै। तऽ भाग्य नारायण झा के कृति अछि अहाँके doctor sir C V Raman. की 14 की बजते अहाँके ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 15 अछि अहाँके, बतैयौ वर्ण रत्नाकर रचनाकार छथि। वर्ण रत्नाकर रचनाकार के छै? विद्यापति, ज्योतिश्वर, गोविंद झा के राजकमल चौधरी। एमडी झारू भी आया है, सुनील। चलो चलो चलो, बहुत बढ़िया जवाब दी प्रभट। रमेश यादव 15 के बी। तो हुआ रत्नाकर रचनाकार के अच्छा फटाफट जवाब दियो। सर मैथिली का पीडीएफ और वीडियो मिलेगा प्लीज। वीडियो तो नहीं है, अहाँके मैथिली के पीडीएफ जरूर मिल जायत। ठीक ने, इंतजार करू, पीडीएफ मिल जायत। ठीक ने, तो 15 के अहाँके ए द राइट आंसर। 16 अबुल फजल लिखने छथि। अबुल फजल लिखने छै अहाँके I N Akbar, यानी कि 16 के ए भऽ जायत। 17 जलाशय के अर्थ की होइ छै? पोखरि, जीव जन्तु, नदी के उद्गम स्थल या जंगल। जलाशय के अर्थ की होइ छै? जलाशय के अर्थ, जलाशय के अर्थ की होइ छै अहाँके? यानी कि पोखरि, पानि रहै छै। क्वेश्चन नंबर अहाँके अछि 18 पैजनिया के अर्थ अछि। पैजनिया पनही, पैजामा, पोआर या घुघरू। की नाचे पैजनिया की? तऽ पैजनिया की अर्थ होइ छै ने? घुघरू। की घुघरू, यानी कि 18 के डी भऽ जायत। 18 के डी द राइट आंसर। चलू लागै छै अहाँ सब 50 प्लस जेबै ने। 48 बच्चा एखन लाबै छै। चलू काल्हि सब कहने रहू जे हम 50 प्लस बच्चा हम सब रहब लाइव में। चलू ओहिके आसपास छी, कुछ बच्चा कम अछि, मुदा लागै छै 50 प्लस अहाँ सब नहि जेबै। चलू बहुत बढ़िया। चलू अब क्लास लागै छै अहाँ सब कंटिन्यू चलत, कियाकि अहाँ सबके संख्या बढ़ल हन। वाह, बहुत बढ़िया, बहुत खुशी के बात। तो देखियौ जे पहिले बेर जुड़लो हन सब्सक्राइब कऽ ले चैनल के, और जे अखन तक लाइक नहीं केलहुँ हन, देखियौ 47 गो छी मुदा अखन तक 47 गो लाइक नहीं अछि। क्वेश्चन 19 अछि अहाँके, विधुलता के अर्थ अछि। 19 के तऽ की छै जान के? विधुलता नहीं कहै छै, जकरा कहै छै बिजलौका चमकै छै। आँय, विधुलता के अर्थ की छै? बिजलौका, यानी कि बी भऽ जायत अहाँके, बी। चलू क्वेश्चन चलै छी 20 के, विनियोग शब्दक अर्थ होइ छै। विनियोग के बंटवारा, सुविधा, उदास, उचित काज में लगायब। विनियोग के शब्द के अर्थ की हेतै? देखियौ विनियोग मतलब होइ छै, अगर विनियोग शब्द के बात करल जाय तऽ अहाँ अर्थशास्त्र में एकर मतलब होइ छै विनियोग यानी कि लेनदेन करै की, मुदा अहाँके मैथिली के की भऽ जेतै? उचित काज में लगायब, यानी कि डी। चलो 21 अछि अहाँके, उषा हरण के नाटककार अछि। उषा हरण के नाटककार छथि हर्षनाथ झा, मनबोध, रविन्द्रनाथ ठाकुर, अरविंद अक्कू। अहाँके 21 के उत्तर की भऽ जेतै? 21 के ए, यानी कि हर्षनाथ झा। ठीक ने, चलू क्वेश्चन चलै छी 22 के ओर। बच्चाक जन्मक समय गाओल जाय वाला गीत के की कहल जाइ छै? यानी जखन बच्चा सबके जन्म होइ छै, जन्म के उपरांत जे गाबै वाला गीत के की कहल जाइ छै? ओकर सोहर ने, बच्चा जन्म के अवसर पर देखैत हेबै बधैया मांगे के लेल आबै छै आंगना में, तऽ बच्चा जन्मक समय गाओल जाय वाला गीत के सोहर कहल जाइ छै। कथी? सोहर। वाह, वेरी गुड, बहुत अच्छा ने, अहाँ सबके याद अछि। क्वेश्चन 23 अछि अहाँके, कनक शब्दक अर्थ अछि। कनक के मूंगा, मोती, सोना, चानी। कनक के जानते छी, कनक शब्दक अर्थ की होइ छै? तऽ सोना होइ छै, नहीं? अहाँ सब जानै छी। सुपौल में रहता हूँ, हिमांशु राज, वाह बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 24 अछि अहाँके, परस शब्दक अर्थ अछि हरिण, स्पर्श। परस शब्द के अर्थ हरिण, स्पर्श, मनुष्य या गुणी लोकनि। 24 की भऽ जेतै अहाँ 24 के? तऽ परस के भऽ जेतै अहाँके स्पर्श। 24 के बी द राइट आंसर। की बी भऽ जेतै। वाह, वेरी गुड। 25 नंबर क्वेश्चन, लालदास रचित नाटक नाम अछि। लालदास रचित नाटक नाम की छै? सावित्री सत्यवान, बी में छै अहाँके पारिजात हरण, उषा हरण, हटुट्टा कुर्सी। 25 के तऽ 25 के भेल अहाँके सावित्री सत्यवान, 25 के A the right answer. Question number 26 अछि अहाँके, रमेश्वर चरित्र मिथिला रामायणक रचयिता छथि। रमेश्वर चरित्र मिथिला रामायणक रचयिता के छथि? चंदा चंदा झा, लालदास, विद्यापति, गोविन्द दास। तऽ 26 के भऽ जेतै अहाँके बी लालदास। 27, राजा दशरथ राजा छल। राजा दशरथ जे छै राजा छलै रहए। राजा दशरथ कतऽ के छलै रहए राजा? अयोध्या के, जनकपुर के। जानै छी राजा दशरथ अहाँ अयोध्या के और राजा जनक जनकपुर के। की तऽ पूछल गेल अछि अहाँके राजा दशरथ राजा छलाह कतऽ के? अयोध्या नगरी के। की 27 के ए भऽ जायत। क्वेश्चन में चलै छी 28, अवाक शब्दक अर्थ अछि। अवाक शब्द के अर्थ की छै? बाजब बंद भऽ, एहिमे छै कि बाजब बंद भऽ जायब, हल्ला करब, सुनैत देरी खिसियायब, तंग करब। की बतैयौ बा अवाक शब्दक अर्थ की भऽ जेतै अहाँके? बाजब बंद भऽ जाय, अवाक भऽ गेलै कन, एहिके अर्थ की भऽ जेतै अहाँके? बाजब बंद भऽ जायब। ठीक छै, 28 के ए भऽ जेतै। 29 नंबर, चंदा झा, चंदा झा गाम छलिन। चंदा झा के गाँव कोन रहै? तरौनी, टेकटारी, पिंडारुक्ष की मैनाथपुर। 29 के उत्तर भऽ जेतै अहाँके सी, यानी कि Pindaruksh the right answer. Okay, question number 30 अछि अहाँके, खग मृग उदाहरण अछि। की खग मृग के उदाहरण की हेतै बतैयौ 30 के। चलू 30 के खग मृग के अर्थ होत। चलू बहुत बढ़िया, तक अहाँ सबके एकदम से जवाब ए ए आबि रहल अछि। 30 के ए एकदम द्वंद्व समास है। की खग जखन देखबै बीच में रहते योजक चिन्ह, समझ जेबै एक दूसरे के विपरीत छै। खग के अर्थ जानै छी की होइ छै? खग मतलब होइ छै पक्षी आ मृग मतलब की होइ छै? हिरण यानी पशु। एक दूसरे की छै? उल्टा छै ने, यानी कि 30 के की होतै अहाँके ए, खग अर्थात पक्षी, मृग मतलब की हिरण, पशु कहि सकै छी, जे एक दूसरे के उल्टा अछि, विपरीत अछि। एहिके लेल अहाँके 30 के ए भऽ जायत द्वंद्व समास। क्वेश्चन 31 अछि अहाँके, शतानंद शब्दक संधि विच्छेद अछि। शतानंद जानबे सत जोर आनंद, यानी कि 31 के की भऽ जायत अहाँके ए। वेरी गुड, बहुत अच्छा। शतानंद शब्दक संधि विच्छेद अछि तऽ सत जोर आनंद। क्वेश्चन 32, पीताम्बर शब्द के उदाहरण अछि। बहु पीताम्बर कोन समास छै? बहुव्रीहि, कर्मधारय, अव्ययीभाव समास के दीर्घ समास। तऽ जानबे पीताम्बर शब्द के, पीताम्बर शब्द अहाँके बहुव्रीहि समास के उदाहरण अछि। क्वेश्चन नंबर 33 है, मिथिलेश शब्दक संधि विच्छेद अछि। मिथिलेश शब्दक संधि विच्छेद अछि। मिथि धनलेश, मिथिला प्लस ईस, मिथि प्लस एस। 33 के होतै अहाँके बी, मिथिला प्लस ईस, मिथिलेश। 33 के B the right answer, Mithila plus ईस, मिथिलेश। क्वेश्चन 34 अछि अहाँके, गंगा गीता अमृत पोथी रचना अछि। गंगा गीता अमृत पोथी किनकर कृति छियै? 34 के काशी एमे अछि काशीकांत मिश्र मधुप के, हर्षनाथ झा के, गोविन्द दासक की मनबोधक। तऽ गंगा गीता अमृत पोथी रचनाकार अछि अहाँके काशीकांत मिश्र मधुपक, यानी कि 34 के A the right answer. Okay, question number 35 अछि अहाँके, मृतिका शब्दक अर्थ अछि। मृतिका माटी, गोबर, मृत की जल। यानी भाई मृतिका शब्द के अर्थ की भऽ जेतै 35 के की? गोबर, जल की मृत की माटी। मृतिका मतलब कि मोरे आर वाला मत समझबै, मृतिका के मतलब होइ छै अहाँके माटी। 35 की भऽ जेतै अहाँके A the right answer. Okay, माटी। 36, चीबर शब्दक अर्थ होइत अछि चीबर के मलिन वस्त्र, सन्यासीक वस्त्र, नर्तकी वस्त्र या धोती। यानी कि चीबर शब्दक अर्थ होइत अछि तऽ की भऽ जेतै अहाँके? चीवर जन जन छियै जे सन्यासी सब होइ छै बाबा सबके, ओकरा कपड़ा की कहल जाइ? चीवर कहल जाइ छै। यानी चीवर जे सन्यासी सबके जे नहि होइ छै वस्त्र कपड़ा, ओकरा चीवर कहल जाइ छै। चीवर शब्दक अर्थ अछि सन्यासीक वस्त्र, यानी कि 36 के बी द राइट आंसर। ठीक छै, चलै छी क्वेश्चन नंबर 37 पर। आगिक छोट छिन एक कुनकी के कहल जाइत अछि। आगिक छोट छिन एक कुनकी के कहल जाइत अछि। चिनगी, धधरा, ताप, उमस। तनबै की अहाँके आगिक छोट छिन एक कुनगी कहल जाइ छै चिनगी। नहि, आय के छोटका जे अंग होइ छै ओकरा की कहै छियै? चिनगी कहै छियै। आगिक छोट छिन के कुनगी की कहल जाइ छै? तऽ चिनगी या लुत्ती कहै छै, लुत्ती। ठीक छै, क्वेश्चन 38 अछि अहाँके, जकर क्षय नहि होइत अछि कहल जाइत अछि। जकर क्षय नहि होइत अछि कहल जाइत अछि अक्षय, क्षय, नीर, प्रभुत्व। जकर क्षय नहि होइ छै ओकरा की कहल जाइ छै? अक्षय, यानी कि 38 के ए भऽ जायत। चलू क्वेश्चन 39 अछि अहाँके, धधरा लाल जे करे क अलोकित एतऽ रिक्त स्थान में होइत। धधरा लाल विशाल की होइत जगह अहाँके विशाल। ठीक ने, धधरा लाल विशाल जे करे क अलोकित एतऽ रिक्त स्थान के हेतै अहाँके विशाल। 39 के होइत अहाँके ए भऽ जेतै। हाँ हाँ, क्लास तब अहाँ सबके तऽ रोजे भऽ रहल, काल्हि से आइ, काल्हि आइ और कंटिन्यू अहाँके अखन से लऽ कऽ क्लास लगातार चलत। ठीक छै, चलू 40 पर छी। अवज्ञा शब्दक अर्थ अछि आदेश पालक पालन नहि करब, बात मानि लेब, जिद करब, ज्ञानहीन। नहि, अवज्ञा बात नहि मानी, जेना अहाँ सब कहै छी पढ़ू पढ़ू। नहि, अवज्ञा शब्दक अर्थ अहाँ सब कहै छी पढ़ाइ करू, मन ध्यान से पढ़ू, मुदा अहाँ सब आज्ञा यानी कि अवज्ञा करै छी, यानी कि आदेश के पालन नहि करब। अहाँ सब सोचने सर कितनो कहथिन पढ़े ला, मुदा हम तऽ नहीं पढ़ब की, यानी कि आदेशक पालन नहि करब की, ओकरा की कहबै? अवज्ञा। 40 के भऽ जेतै अहाँके 41। भुवनेश्वर सिंह भुवन के कृति अछि आषाढ़, प्रेरणा पुंज, अगस्त्यानी, चंद्रग्रहण। 41 के भऽ जेतै अहाँके ए आषाढ़। 42 मार्कंडे प्रवासी के वृत्ति अछि। मार्कंडे प्रवासी के वृत्ति अछि। तऽ 42 के होतै अहाँके ए पत्रकारिता, यानी कि मार्कंडे प्रवासी कोन काज करै छल? तऽ पत्रकारिता। कथी? पत्रकारिता। चलो चलै छी क्वेश्चन नंबर 43 पर। मंतेश्वर झा के कृति अछि। मंतेश्वर झा के कोन कृति अछि? आषाढ़, कियक चुप अछि बसंती। देखियौ एमे की छै? आषाढ़। बी में छै कियक चुप अछि बसंती, राधा विरह, डी में अहाँके कृष्ण जन्म। तऽ मंतेश्वर झा के एहिमे से कोन कृति छियै? 43 के 43 के बजते अहाँके कियक चुप छी बसंती, यानी कि 43 के बजते अहाँके बी द राइट आंसर। ठीक छै, बजियौ बी। 44 घट घट में बासी ब्रह्मा एक। 44 के घट घट में वासी ब्रह्मा एक के हो भान, हो भान एक खाली स्थान की हेतै? की भऽ अहाँके विद्या भऽ जेतै की, यानी बे घट घट में वासी ब्रह्मा एक हो भान विद्या से अनेक एतऽ रिक्त स्थान में होइत तऽ विद्या, यानी कि 44 के बी द राइट आंसर। की भऽ जेतै यौ? 44 के अहाँके आंसर बी भऽ जायत। चलिए क्वेश्चन 45। ठठरी शब्दक अर्थ अछि ठठरी। तऽ ठठरी शब्द के अर्थ की होइ छै? हिंसा, कंकाल, भगल के इच्छा। नहि कहै छै सुखायल छे तू, देह में खाली मांस तऽ छौ ने हड्डी छौ की। रोशनी, ठठरी शब्दक अर्थ की हेतै? कंकाल, जेना तू कंकाल छे की, तऽ ठठरी शब्दक अर्थ अछि अहाँके कंकाल, यानी कि 45 के बी द राइट आंसर। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 40 पर। प्रभास कुमार चौधरी के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि। प्रभास कुमार चौधरी के कोन कृति पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छल? एहिमे प्रभासक कथा पर, हमरा लग रहब पर, ध्यान कैलो कोना ई क्वेश्चन भेल छै ने अहाँके। प्रभासक कुमार चौधरी के साहित्य अकादमी कोन कृति भेटले रहे? प्रभासक कथा पर। 40 के ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन 47 पर चलै छी। झामर शब्दक पर्यायवाची अछि। की यौ तऽ कैसा आइ छलू अहाँ एग्जाम एबसेंट करिश्मा कोमल दुनू बहिन एबसेंट ममता एबसेंट चलू बहुत बढ़िया वाह खूब रहू एबसेंट एनाहिते घर पर आरामसँ सुतल रहू। चलू ममताके तबियत ठीक नहि छल मुदा अहाँ सब तऽ एबसेंट छलू। क्वेश्चन सब प्रिंट केलाके बाद बच्चा सबके संख्या कम रहैया। वाह। झामर शब्दक परिभाषी अछि श्याम वर्ण उजरी गोराइ देखबामे भूट नहि छै झामर श्याम वर्ण मतलब कि नहि काला रंग भगवान कृष्ण वाला रंग उजरी गोरा यानी कि उजर जे ने उज्जर होइ छै गोर देखबामे भूट यानी भुट्टी भुट्टा नमहर। तऽ झामर शब्दके परिभाषा की भऽ जेतै 47 के? तऽ श्याम वर्ण भऽ जेतै की श्याम वर्ण। राजू कुमार राम लखन संदीप सुनीला कुमारी अंजलि शिवदयाल यादव राजेंद्र सर जी। ओ चलो क्वेश्चन में चले छी 48 पर। एक दंत कहल जाइत छनि एक दंत। एक दंत जानबै गणेश के कहल जाइत कथी? गणेश जी के एक दंत। 49 जानबाक इच्छा रखनिहार के कहल जाइत अछि। जानबाक इच्छा यानी कि जे चाहे छै हम जानू हुनका की कहल जाइ छै? तऽ जिज्ञासु। की जानबाक इच्छा रखनिहार के अहाँके जिज्ञासु कहल जाइत अछि। 50 नंबर क्वेश्चन अछि अहाँके मासु नहि खाय वाला यानी कि मासु मतलब कि मासु या मांस नहि खाय वाला कहल जाइ छै। मासु नहि खाय वाला कहल जाइ छै। मांसाहारी निरामिष वनवासी की शैव नहि जकरा से शैव छी की जेना वैष्णव नहि छी तऽ मासु यानी कि मांस नहि खाय वाला के शैव कहल जाइ छै। की कहल जाइ छै यौ? शैव जकरा कहै छी अहाँके शाकाहारी और जे मांस खाय वाला के मांसाहारी। तऽ मासु नहि खाय वाला के अहाँके शैव कहल जाइत अछि। 50 के डी भऽ जायत। 51 आम शब्दक आम शब्दक परिभाषी अछि तऽ आम शब्द के परिभाषा की भऽ जेतै अहाँके? रसाल। 51 के ए भऽ जायत। हा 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 चलू अगला क्वेश्चन के जवाब अहाँ सब दियौ। देखै छी के सबसँ पहिले दै छी। 51 क्वेश्चन भऽ गेल यन। अब बचल अछि अहाँके 49 गो 49 गो लगा कऽ छोड़ कऽ 48 गो। व्यसन शब्दक अर्थ अछि आदत वस्त्र पराजय व्यंजन। व्यसन शब्दक अर्थ अछि 52 के उत्तर के भऽ जेतै? 52 के सुनीला कुमारी डी बता रहल छै। सुरेश मंडल 52 के डी, राजू कुमार डी, रमेश 52 के सी, अंजलि 52 के बी, चांदनी शर्मा 52 के ए, संदीप आनंद कुमार रमेश स्टडी गर्ल क्यून 52 के डी, सूरज अररिया सबके हाँ कोई डी कोई बी। शिवदयाल अहाँ डी बता रहल छी। तऽ बेसन ध्यान शब्द के की होइ छै अहाँके? आदत यानी कि ए भऽ जायत। की भऽ जेतै? ए आदत। 52 के ए भऽ जायत। एकदम से सबके एको गो ए नहि बतेली हन। हाँ, एगो बतेने छी ए चांदनी कुमार ए, सब डी बी। चलो 53 अछि अहाँके विपन्न कहल जाइत अछि विपत्तिग्रस्त के धनिक के राजा के विपक्ष के जानबै तऽ विपन्न कहल जाइ छै अहाँके विपत्तिग्रस्त के। 53 के ए भऽ जायत। 54 नंबर क्वेश्चन अछि अहाँके अन्हार शब्द के विपरार्थक अछि ने अन्हरिया के इजोरिया अन्हार के उल्टा इजोत की बजते? इजोत। तऽ 54 की बजते अहाँके? ए भऽ जायत। वाह वेरी गुड। 55 सुकर्म के विपरार्थक शब्द होइत अछि सुकर्म के यानी कि विलोम उल्टा की हेतै? दुर्लभ सुगंध कुकर्म की सनाथ। सुकर्म के विपरार्थक शब्द की भऽ जेतै तऽ अहाँके कुकर्म के ने कुकर्म। सुकर्म के कुकर्म कुकर्म के सुकर्म उल्टा यानी विलोम शब्द भऽ जायत। 55 के सी द राइट आंसर। ओके चलो क्वेश्चन चलै छी 56 पर। दूत कहल जाइत अछि दूत किनका कहल जाइत अछि? अखन अखन के समय में की छै कन कोनो समाचार पठबै के अछि तऽ फोन कऽ दियौ एके बेर में चलि जायत अहाँके एक सेकंडे में समाचार पहुंच जायत मैसेज कऽ दियौ। मुदा आइ से पहिले प्राचीन समय में राजा महाराजा के काल में ओहि समय जेहन छै जानै छियै ने, कोनो समाचार पठाबैके लेल दूतके भेजल जाइ छल। की ओकरा कहल जाइ छलै अहाँके समधिया। कथी? समधियाके। यानी दूत कहल जाइ छै केकरा? समधिया। समध यानी कि समाद पहुँचाबै वाला के। पहिले ने समय में कोनो समाचार सब समधिया के माध्यम से कहै छै, चलू जाउ अहाँ हमर ससुरारि जाउ, हुनका कोनो समाचार दियौ, की बता दियौ जे एहन एहन बात छै, हुनका आबैके अछि एहि गाँवमे। मतलब कोनो बहुत तरहके समाचार भऽ सकै छै। तऽ दूत कहल जाइत अछि अहाँ केकरा? समधिया के। 56 के ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन 57 अछि अहाँके, लंक लेब मुहावरा के अर्थ अछि। लंक लेब मुहावरा के अर्थ की छै? संग चलब, भागी जायब, हँसऽ लागब, छीनि लेब। नहि कहै छै लंक लब, याद छै ने अहाँके? जखन मैथ अथी अहाँ सबके पहिल क्लास होइत अछि आदित्य आर्ट्स क्लासेस ऑफलाइन में, पहिले Hindi, history, geography, political science, psychology, आ ताहिके बाद जब अहाँ सबके होम साइंस क्लास होबाक रहैत अछि, देखै छी गुरुजी के ध्यान केने छै, आ देखै छी ध्यान सरजी केनो और छै, तऽ चुपचाप अहाँ सब लंक लऽ कऽ भागि जाइ छी, यानी कि भागि जायब। तऽ लंक लेब के अर्थ की हेतै अहाँके? भागि जायब, नहि भागि जाइ छी, आ अगिला दिन अहाँके अपन डंटा खाइ छी। तऽ लंक लेब मुहावरा के अर्थ की भऽ जायत अहाँके? भागि जायब, यानी कि होम साइंस विषय में विषय छोड़ि कऽ भागि जायब। भागै छी अहाँ सब? याद राखब, लंक लेब यानी कि भागि जायब। 58 ताल ताल मारब मुहावरा के अर्थ अछि बेसी तोलब, कम तोलब, बिना तोलने दऽ देब। की बिना तोलने दऽ देब? की कहै छै ने, बेसी तोलब, कम तोलब, बिना तोलने दऽ देब, एहिमे से किछु नहि। तऽ ताल मारब मुहावरा के अर्थ की भऽ जेतै 58 के? एहिमे से किछु नहि हेतै ने। टाल मटोल करबै यानी कि नहि मना कऽ देबै, एहिमे तऽ ऑप्शने नहि छै। तऽ ताल मारब यानी कि मना करब, मुदा एहिमे नहि अछि, तऽ एहिमे से किछु नहि, 58 के डी भऽ जायत। चलो चलै छी क्वेश्चन नंबर 59 पर। घर दही तऽ बाहरो दही लोकगीत के अर्थ होइत अछि। अपना रहला ने, एहिमे छै अपना रहला पर आनो माने, केओ नहि पूछे, बी में दही खुआयब, हंसी उड़ायब। ठीक छै, घर दही तऽ बाहरो दही लोकगीत के अर्थ, यानी कहै छै घर से खा कऽ जेबै तऽ अहाँके बाहरो में खायके लेल कोइ कहत, मुदा घर से भूखले जेबै ने कोइ पुछबो नहि करत खायके लेल, छै कि नहि? तऽ कहै छै घर दही तऽ बाहरो दही, यानी कि घर में खा कऽ जाउ ने, बाहर में धऽ कऽ खूब मान सम्मान मानदान खूब होत। तऽ घर दही तऽ बाहरो दही यानी अपना रहला पर आनो मान, यानी की भऽ जेतै अहाँके 59 के ए भऽ जेतै। चलो बहुत बढ़िया, एम डी आलम 59 के। चलो दोनों हाथ लड्डू के लाभे लाभ, सकुचायल रहब, लड्डू खायब, एहिमे से किछो नहि है ने। दोनों हाथ लड्डू के तऽ लाभे लाभ, एनहो सब मिल रहल छौ, ओनहु से मिल रहल छौ, तैर गेला तू। के दोनों हाथ लड्डू लौकित अर्थ की हेतै अहाँके? लाभे लाभ, 60 के ए भऽ जायत। चलो बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 61 अछि अहाँके, हाथ कंगन के आरसी की लोकोक्ति रिक्त स्थान में हेतै। हाथ कंगन के आरसी के खाली स्थान अछि, की हेतै? नाच ने जाने आंगन टेढ़, पढ़ल लिखल लेल फारसी की, थोड़ा पढ़ल लिखल लेल फारसी की, गुरु गुरु चेला चीनी, घर भेदिया लंका डाही, घरक भेदिया लंका डाही, यानी कि हाथ कंगन के आरसी की। 61 की भऽ जेतै? तऽ ध्यान देबै, हाथ कंगन के आरसी की मतलब की आ पढ़ल लिखल लेल फारसी की। देखिए एहि खाली स्थान में अहाँके भरबाक छै, छै ने खाली स्थान। हाथ कंगन के आरसी की आ पढ़ल लिखल के लेल, अगर जे पढ़ल लिखल छै फारसी में लिखियो कुछो लिखियो, ओ तऽ जानबे करतै, जान जेतै ने, पढ़ि लेतै की। तऽ हाथ कंगन के आरसी की, पढ़ल लिखल के फारसी की, 61 के बी भऽ जायत। 62 माता के माय के कहल जाइत अछि, माता के सॉरी माता के भाय के, माफ करब, माता के भाय के कहल जाइ छै, यानी अहाँके जे माताजी अछि यानी कि मम्मी अछि, माँ अछि, हुनका भाय के की कहबै? तऽ मामा। की कहबै? मामाजी, यानी कि माओ के मामा। 62 के बाद अहाँके बी मामा। चलो क्वेश्चन 63 अछि अहाँके, पाठ्यांश में मिसेज खन्ना पात्र छथि, पाठ्यांश में मिसेज खन्ना पात्र छथि, कोन पाठ के छै? 63 के बताउ। अहाँ टूटैत केलक जात के, यानी 63 की बचतै? ए भऽ जायत, ए की। 64 रागनीक छोट बहिन के नाम की रहे ने? याद छै? रेखा, सुरेखा, सुरेखा, रागनी। तऽ छोट बहिन के नाम की रहे रागनी के? सबसे छोटकी बहिन के, जकरा विवाह नहि भेल छल, तऽ रागनी के छोट बहिन के नाम रहे सुरेखा। की याद छै ने? रागनी, रेखा, आरेखा आ सुरेखा। सबसँ छोट के नाम की छल अहाँके? सुरेखा। तऽ 64 की भऽ जेतै यौ? कोमल, करिश्मा, एम डी झारू, किरण, संदीप, ममता, रमेश, फूलबाबू, सूरज, चंद्रकला सिंह, किरण, ममता। बताउ तऽ रागिनी के छोट बहिन के नाम की रहै? तऽ सुरेखा नाम रहै। की रहै? सुरेखा। देखियौ सब मारै छै, सुलेखा नहि, सुरेखा। इएह मारि देबै अहाँ, हिमांशु राज। चलू तऽ 64 के बचत अहाँके बी भऽ जायत। दीनानाथ पत्नी के नाम की रहै? छै ने दीनानाथ जे छै अहाँके दरोगा छल दीनानाथ, तीन बट्टी पर बैठ कऽ आ रिक्शा पर ओवरलोड सबके जे ओवरलोड रहै छल हुनका चलान काटै छल कि नहि दीनानाथ। हिनका पत्नी के नाम की रहै? शीला। की नाम रहै? शीला। दीनानाथ पत्नी के नाम की छल अहाँके? शीला। कोन पार्ट के छी ई दीनानाथ आ शीला? तऽ ओवरलोड पार्ट के। कोन पार्ट के? लोड के। 65 की भऽ जायत अहाँके? ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 66 अछि अहाँके, प्रतिनिधि कथा संग्रह कृति छनि। प्रतिनिधि कथा संग्रह कृति छथि ललितक, राजकमल चौधरी के, भगनारायण झा के, गोविंद झा के। प्रतिनिधि कथा संग्रह किनकर कृति अछि? जानबै तऽ ललित जी। किनकर? ललितक। 66 ए भऽ जायत। 67 लंदनक आत्मा कहल जाइत अछि। लंदन के आत्मा केकरा कहल जाइ छै? जानते छी लंदन के जे आत्मा पिकेडली सर्कस के, की पिकडली सर्कस के, जे क्रिसमस के पर्व में सबसे बेसी ओहि जगह अहाँ भीड़ सब जुटैत अछि। क्रिसमस जे अहाँ सबके 25 तारीख से मनावल जायत। आइ के तारीख छी? काल्हि तऽ छै 25 नहि हो। अच्छा अच्छा, लंदनक आत्मा कहल जाइत अछि केकरा? तऽ पिकेडली सर्कस के। तऽ पिकेडली कतऽ छै? तऽ लंदन यानी कि इंग्लैंड में। क्वेश्चन नंबर 68 अछि अहाँके, क्रिसमस पर्व मनावल जाइत अछि। क्रिसमस पर्व जानते छी हिंदू के पर्व तऽ छिते नहि छियै, मुसलमानो के नहि छियै, की सिखो के नहि छियै, किनकर छै क्रिसमस पर्व? तऽ अहाँके ईसाईक सबसँ पैघ पाबनि जेना छै ने हमरा अहाँके मिथिलांचल के छठि पाबनि सबसँ पैघ पाबनि, सबसँ कहै छै बड़का पाबनि भऽ रहल छै, ओनाहिते क्रिसमस जे छै अहाँके ईसाईक सबसँ पैघ पाबनि अछि। आ ईसा जानबै ई पर्व कहिया मनावल जाइ छै? ईसा मसीह के जन्मदिन के शुभ अवसर पर 25 दिसंबर के। काल्हि छै ने 25 दिसंबर, अहाँ सबके जानबै क्रिसमस पर्व के ढेर सारी शुभकामनाएं हमरा तरफ से एडवांस में एक दिन पहले, ठीक छै। तऽ 68 के बचत अहाँके डी भऽ जायत। चलू काल्हि से ध्यान देबै, इंग्लैंड में छै अहाँ लंदन में एहि पर्व के लेल विशेष तैयारी भऽ रहल छै। कतऽ? अहाँके इंग्लैंड में। विष्णु के परिवार की भऽ जेतै? चंद्रशेखर, पीताम्बर, गणपति, चंद्रमा। तऽ 69 के उत्तर की होतै अहाँके? 69 के बी, पीताम्बर। 70 नंबर क्वेश्चन अहाँके, क्वेश्चन अछि अहाँके, चंद्रमा के पर्यायवाची शब्द अछि। चंद्रमा के पर्यायवाची सुधांशु, पूर्णिमा, विभास, विकल्प। जानबै चंद्रमा के पर्यायवाची शब्द की भऽ जायत यौ? 70 के अहाँके आंसर भऽ जायत सुधांशु। कथी? सुधांशु। 71 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, माथक उपरका भाग के कहल जाइत अछि। माथक उपरका भाग की कहल जाइ छै? चानी, यानी माथा के जे ने उपरका भाग छै ओकरा की कहल जाइ छै? चानी कहल जाइ छै। चानी, चानी, कंठ, ललाट। जानबै तऽ माथक उपरका भाग के चानी कहल जाइ छै। की कहै छै? चानी। ई गलती भऽ गेल अहाँके, चानी लिखल छै मुदा अशुद्ध लिखल छै। चानी यानी 71 के ए भऽ जायत। 72 अछि अहाँके, परिणीता युवती के अर्थ अछि। परिणीता युवती के अर्थ अछि विवाहित स्त्री, कुमारी कन्या, विधवा स्त्री, एहिमे से कोनो नहि। तऽ परिणीता युवती के अर्थ होइ छै अहाँके विवाहित स्त्री, जिनका विवाह भऽ गेल अछि, एक विवाहित स्त्री, ठीक छै। तऽ क्वेश्चन नंबर चलै छी 73 पर। आँखि शब्द के पर्यायवाची अछि कर्ण, श्याम, चक्षु, केश। 73 नंबर क्वेश्चन के जवाब दियौ। जानबै तऽ आँखि शब्द के जे पर्यायवाची होइ छै अहाँके चक्षु होइ छै। की होइ छै? चक्षु। 73 के सी द राइट आंसर। बहुत बढ़िया। अहाँ सब अखन चलू साथ छी। 74 अछि अहाँके, तपस्या शब्द के समानार्थक अछि। तपस्या के समानार्थी शब्द बतैयौ। साधना, कार, प्रशंसा, लीन। की तऽ तपस्या यानी कि जकरा अहाँ साधना भी कहि सकै छी। कथी? साधना। मुनि महात्मा सब नहि साधना में रहै छै, लीन रहै छथिन। चलू वाह, शिव दयालु कंटिन्यू छी अहाँ यौ, बहुत बढ़िया। आनंद कुमार, ममता 74 के एक, किरण सिंह, चंद्रकला, शिवदयाल, रमेश यादव। चलू बहुत बढ़िया अहाँ सब जुड़ल छी। तो संख्या 40 प्लस अछि, 45 49 तक गेल हन। मगर जे आंकड़ा अछि 50 के ओ तऽ क्रॉस नहि केलक एखन तक। 49 तक अहाँ सब अयलो रहे, अखन 45 पर। चलू क्वेश्चन 45 अछि अहाँके, सॉरी 75 अछि। पढ़त शब्द में प्रत्यय, पढ़त तऽ पढ़त में प्रत्यय की होइ छै? प्रत्यय की बोलियो तऽ पढ़त अत आबै अछि ने अंत में, पढ़त अत अंत में की आबै छै? अत, यानी कि 75 के ए भऽ जायत। 76 अछि अहाँके, कहैत शब्द में प्रत्यय, कहैत देखियौ प्रत्यय देखियौ अंत में की आबै छै? कहैत, एत आबै छै, एत। 76 के भऽ अहाँके बी भऽ जायत। मेघ में मेघ शब्दक विशेषण अछि, मेघ शब्दक विशेषण अछि करिछौन, मेघौन, बचौन, ननहा। तऽ मेघ शब्द 77 के मेघ शब्दक विशेषण अछि की होत अहाँके? मेघौन, मेघ के विशेषण मेघौन। क्वेश्चन 78 अछि अहाँके, अकाज शब्द में उपसर्ग अछि, अकाज की छै? अकाज में उपसर्ग की भऽ जेतै? अ भऽ जेतै, की भऽ जेतै? अ, ने अकाज। एहन ध्यान देबै अकाज में छै ने तऽ ई अ की भऽ जेतै? उपसर्ग। अकाज शब्द में उपसर्ग अछि तऽ अ। 79 निकम्मा में उपसर्ग की भऽ जेतै? निकम्मा अहाँके नी, निकम्मा में उपसर्ग भऽ जेतै अहाँके नी। ठीक छै, 79 के अहाँके सी भऽ जायत। क्वेश्चन 80 अछि अहाँके, देखियौ अपमान में विशेषण, अपमान के विशेषण की भऽ जायत? अपमान के विशेषण अपमानित, अनुमानित, आधारित या अशक्त। ध्यान देबै अपमान के विशेषण अपमानित भऽ जायत। बहुत आसान छै ने, सबके पता बा। ऋतिक राज अखन एलहुँ ऋतिक, तऽ अपमान के विशेषण की भऽ जायत अहाँके? अपमान के, यानी 80 के ए the right answer. 81 आराधना शब्दक विशेषण होइत अछि, आराधना शब्दक विशेषण होइत अछि आराध्य, पूज्य, आदिम, आश्रित। ध्यान देबै आराधना शब्द के जे विशेषण हैत आराध्य, यानी 81 के ए the right answer. Question 82 अछि अहाँके, बहिनक बेटा के कहल जाइ छै, यानी कि बहिन के जे बेटा छै ओकरा की कहबै बतैयौ। एमे छै भातिज, बी में भागिन, सी में भैया, डी में सरबेटा। बतैयौ बहिनक बेटा के की कहल जाइ छै? बताउ तऽ 82 के, बहुत आसान है, सबके पता अछि ने। बहिनक बेटा के की कहल जाइत अछि? 82 के रमेश बता रहल छै 82 के। चलो चलो देखे छी, बिल्कुल 82 के बी। एम डी झारू, झारू का है 82 का बी। राजू, किरण सिंह में भी हैं, पिंटू बी, अभिषेक। चलो बहिनक बेटा के जानते छी, बहिन के जे बेटा हैत ओकरा की कहबै अहाँ? भागिन, यानी भगिना, कथी? भागिन। ठीक छै, 82 के बाद अहाँके बी भऽ जायत छै ने। 83 मायक पेट से जन्मल संतान के कहल जाइत अछि, यानी कि मायक पेट से जन्मल संतान के कहल जाइ छै? बताइए फटाफट ममता, तबियत केहन अछि अहाँके? स्वस्थ छी भेलो कि नहि? अस्वस्थे छी अहाँ तऽ स्वस्थ नहि छलहुँ तें कोचिंग एबसेंट छलियै, मुदा करिश्मा कोमल स्वस्थ रहला के बादो एबसेंट। वाह रे महान विद्यार्थी। मायक पेट से जन्मल संतान के कहल जाइत अछि? सहोदर, पितियोत, ममियोत, बेमातर। बतैयौ तऽ मायक पेट से जन्मल संतान की कहल जाइ छै? 83 के चलू जानते छी, मायक पेट से जन्मल संतान के यानी कि जेना अपन भाई की कहबै? सहोदर भाई, सहोदर बहिन, है ना। तो भाई अहाँके 83 के ए सहोदर, है ना। चलू 84। उत्पत्ति के आधार पर शब्दक भेद होइत अछि। उत्पत्ति के आधार पर शब्द के 4 गो भेद अछि। क्वेश्चन नंबर 85 अछि अहाँके, अग्नि शब्द के अग्नि शब्द अछि तत्सम, तद्भव, देशज, विदेशज। यानी अग्नि की छियै तऽ अहाँके तत्सम शब्द छियै। लोटा डोरी तऽ जानते छियै ने, सब गाँव देहात में बोलल जाइ छै। लोटा शब्द अछि देशज, विदेशज, तत्सम, तद्भव। जे लोटा, खुरपी कहबै, कोदारि कहबै, छै ने, ई सब गाँव घर में नहि बोलल जाइ छै, यानी अपना देश में बोलल जाइ छै। तऽ लोटा की भऽ जेतै अहाँके देशज भऽ जेतै। लोटा, डोरी, खुरपी, कोदारि ला, की गमछा ला, ई सब की छियै अपना गाँव घर देहात में बोले वाला शब्द छी। है ना। लोटा की बजता अहाँके देशज। 87। मुनीष शब्द संधि विच्छेद अछि। मुनीष, मुनीष 87 के बजता अहाँके मुनीष के मुनिधन ईश, यानी कि ए the right answer. 88। Raja plus Indra शब्द के संधि की? राजेंद्र। राजा प्लस इंद्र केकर संधि विच्छेद छियै यौ? तऽ राजेंद्र के। 89। क वर्णक उच्चारण स्थान बताउ। क वर्णक उच्चारण कंठ, तालु, मूर्धा, दंत। तऽ 89 के बजता अहाँके एक कंठ। 90। प वर्णक उच्चारण स्थान बताउ। प वर्णक उच्चारण स्थान ओष्ठ, तालु, कंठ, दंत। 90 के बजता अहाँके ए ओष्ठ। 91। चरण कमल समासक उदाहरण अछि। चरण कमल कोन समास के उदाहरण छियै? जानबै चरण कमल तऽ की बजतै? ई तऽ छियै अहाँके कर्मधारय समास के उदाहरण। क्वेश्चन 92 अछि अहाँके, त्रिभुज उदाहरण अछि। बहुव्रीहि, अव्ययी भाव, द्वंद्व या कर्मधारय। बताइयो तऽ क्वेश्चन नंबर 92 के आंसर दियौ फटाफट। अहाँ सब आसान दऽ रहल छी अहाँ सबके। त्रिभुज उदाहरण अछि बहुव्रीहि, अव्ययी भाव, द्वंद्व या कर्मधारय। चलू बताउ 92 के जवाब फटाफट दियौ अहाँ सब। देखै छी कए गो जवाब दऽ रहल छी अहाँ सब एहिमे। 92 के A, C, A, B, C, D, Kiran Singh D. बताइयो तऽ स्टडी गर्ल क्यून 92 के ए, एम डी झारू सी, मनवीर कश्यप बी। 99 त्रिभुज, त्रिभुज बहुव्रीहि समास तऽ कहियो नहि भऽ सकै छै। द्वंद्व समास तऽ हेबे नहि करतै, अव्ययीभाव समास तऽ हेबे नहि करतै, कर्मधारी समास सेहो नहि हेतै। की त्रि यानी कि त्रि जाहिमे संख्या के बोध हैत ओ जगह की भऽ जेतै अहाँके द्विगु समास। की हेतै यौ? द्विगु। की यानी कि द्विगु समास। मुदा एहिमे ऑप्शन छै द्विगु के नहि ने, देखियौ की छै तऽ त्रिभुज उदाहरण अछि, यानी जतऽ त्रि मतलब कि तीन, यानी एहि जगह संख्या के बोध भऽ रहल अछि, की भऽ जेतै अहाँके द्विगु समास। मुदा एहिमे से अहाँके द्विगु समास के ऑप्शने नहि छै, नहि अहाँके ए हैत, नहि बी सी हैत, नहि बी हैत, नहि डी, यानी कोनो नहि। याद रखम त्रिभुज छी अहाँके, चाहे त्रिभुज रहै, चाहे पंचभुज रहै, तीनबट्टी रहै, चौबत्ती रहै, पंचबट्टी रहै, की त्रिकोण रहै, है ने, चतुर्कोण रहै, ई सब जते संख्या वाला हैत ने अहाँके द्विगु समास भऽ जायत। एहिके लेल 92 के है ने एहिमे से कोनो उत्तर नहि हैत अहाँके। ओके, चारू ऑप्शन गलत देल अछि। चलै छी आब 93 पर। तिरु कथाक पात्र छथि, तिरु कथा के पात्र छथि ललका पाग, बाबी, हाथी दांतक, तुरकिलक जातक। तऽ 93 के बचत अहाँके ए यानी कि ललका पागक। 94 नंबर क्वेश्चन, बहुआसनिक शब्दक अर्थ अछि। बहुआसनी शब्दक अर्थ की हेतै? घरक बेटी, घरक पुतोह, खवासनी, एहिमे से किछु नहि। 94 के यानी की बचत अहाँके घरक पुतोह। चलू क्वेश्चन 5 क्वेश्चन बचल हन, ओहिसँ पहिले अखन तक अहाँ ई बताउ के सर अहाँ सब अखन तक लाइक नहि केलियै हन। हुनको के देख लै छी ने अखन बताउ तऽ 50 प्लस बच्चा सब रहू लाइव में, मुदा कए गो अखन तक अहाँ सब लाइक केलियै हन, कैसे अहाँ सब सब्सक्राइब केलहुँ हन। चलू जे सब अखन तक लाइक नहि केलहुँ हन लाइक कऽ लिअ, जे पहिल बेर जुड़लहुँ हन सब्सक्राइब जरूर कऽ लिअ। Anjali Raj good evening sir. Aarti Kumar hello sir. Bablu Yadav कह रहे डब्लू बबलू अभी आया तू। I am new student Anjali Raj. Okay Aarti Kumar I am late Guruji. अच्छा आराम रील्स देखो तो लेट होगा ही ना सर। सब्जेक्टिव भी क्वेश्चन करवाएंगे है ना, don't worry. करिश्मा कोमल हम लाइक कर दिया सर जी, वेरी गुड, बहुत अच्छा लाइक कर दिए हो। चलो राधा कांतक पति छला, मुदा जे अखन तक लाइक नहीं कलो ना कम से कम लाइक तक कर दियो। कब क्लास चालू होता है सर जी? रोज 8 बजे आपका मैथिली क्लास चालू हो जाएगा। ओके तो डाटा कम से कम 1 GB बजा के रखिएगा, 1 GB 8 से 9 आपका मैथिली क्लास एवरीडे चलेगा, अभी से लेकर एग्जाम तक, एग्जाम के अगले दिन तक। चंद्रशेखर सिंह हम लाइक कर दिए हैं, वाह। चंद्रकला सिंह है ना, बहुत बढ़िया चंद्रकला सर गए थे। चलो बहुत बढ़िया, शिवदयाल क्लास मस्त है। राधा कांत पति छला रागनी के, तीरू के, मिसेज खन्ना के की सुरेखा के? 95 95 के जान भाई। तो राधा कांत पति छला किनकर? त तीरू के पति रहे ना, किनकर? तीरू के। 96 नचारी गीत में भगवान भगवानक नाम लेल जाइ छै। नचारी गीत में कोन भगवानक नाम लेल जाइ छै? नचारी गीत में अच्छा काल्हि के जे वीडियो आयत ने देख लेम सामने से आयब अहाँ सबके लेल, देख सकै छी फेस। नचारी गीत में भगवानक अच्छा भगवानक नाम लेल जाइ छै, देखै छी नचारी भगवान शिव के, महादेव के नाम लेल जाइ छै। की किनका? महादेव के नाम लेल जाइ छै नचारी गीत में, भोला बाबा के। चलू चलै छी क्वेश्चन 97 पर। मैथिली साहित्यक इतिहास रचना अछि। मैथिली साहित्यक इतिहासक रचना अछि दुर्गानाथ श्रीष के, बाल मुकुंद चौधरी के, गंगानाथ सिंह के कि अमरनाथ झा के? तऽ 97 की हो जेतै अहाँके ए दुर्गानाथ झा श्रीष के। अंजलि राज लाइक कर दिए हैं सर जी, वेरी गुड, बहुत अच्छा अंजलि। आरती कुमार जी गुरु जी का। चलो चले छी क्वेश्चन नंबर 98 पर। हाथी दांतक पात्र अछि बिजली देवी, राधाकांत, कामाख्या देवी, झिंगुरनाथ झा। जानै छी ने हाथी दांत के पात्र के छी? बिजली देवी, जे नेताजी के हर गलत काम में की साथ दै छथिन के बिजली देवी छै ने। के बिजली देवी जे हाथी दांत छै ने, पाठक नाम की छी? हाथी दांत, अर्थ होइ छै अहाँके खाय वाला किछु आ देखै वाला किछु। कियाकि हाथी दांत के, हाथी के जे दूगो दांत होइ छै ने, बाहर से निकलल दांत देखाबै वाला होइ छै, मुदा असल दांत हाथी के मुंहक भीतर अछि। तऽ हाथी दांतक पात्र अछि बिजली देवी, जे नेताजी के हर गुना में साथ निभाबैत छनि। की 99 देखो किरण सिंह सर मेरा सब बेस्टी मर गई, क्या करेंगे अब? अशुभ बातें मत बोला करो, बताओ गलत बात। वैजयंती कविता संग्रह छनि प्रबोध नारायण सिंहक, आर सी प्रसाद सिंहक, गोविंद झा, मार्कंडे प्रवासी के। 99 की बोलते अहाँके वैजयंती कविता संग्रह छनि तऽ प्रबोध नारायण सिंहक। 99 के ए भऽ जायत। अनुपम कुमारी कुमार। चलो बहुत अच्छा, अब अंतिम क्वेश्चन आइ के क्लास के, ठीक छै? तो फेर काल्हि अहाँ सब 8 बजे जरूर जुड़ जायब। की 8 बजे अहाँ सब जरूर जुड़ जायब, लाइव आबि जायब, फेर मैथिली एक नया क्लास लऽ कऽ हम जरूर आयब, ठीक छै? लक्ष्मी देवी, हाँ शिवदयाल। चलो अंतिम क्वेश्चन बता दियौ। मनमोहन झा रचना अछि बाबी, रोना, ओवरलोड, अधोगति। 100 के अंतिम क्वेश्चन के जवाब अहाँ सब दियौ फटाफट। हम तऽ जवाब देबे करब। अंतिम मनमोहन झा के रचना अछि। एहिमे बाबी अछि, बी मे रोना, सी मे ओवरलोड, डी मे अधोगति। करिश्मा कोमल बता रहल छै 100 के बी। चलू बहुत बढ़िया। काल्हि क्लास में 100 अहाँ सब लाइव आबि जाउ। आइ 50 के आसपास तऽ एलो रहे और उम्मीद अछि जे अहाँ सब काल्हि 100% बच्चा 100 बच्चा जरूर लाइव रहब की। पीडीएफ 2 तारीख अहाँ सबके मिलत, ठीक छै, इस अहाँके टेलीग्राम चैनल पर लिंक शेयर कऽ देब अहाँके हम परसू, कियाकि नोट्स पूरा रेडी नहीं भेल, मैथिली के नोट्स थोड़ा कनि समय लागि रहल छै। सर क्लास रोज लीजिए, हम जरूर काम करते हैं। जरूर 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 रमेश, क्लास अहाँके रोज हैत, ठीक छै। और कल कौन सा सब्जेक्ट का लाइव होगा? कल मैथिली का ही लाइव होगा, मैथिली का ही लाइव होगा। तऽ 100 मनमोहन झा रचना अछि अहाँके, 100 के की भऽ जेतै अहाँके बी। बहुत बढ़िया, जे जे बी बतेलहुँ हुनका एकदम से सही अछि, बी the right answer. एक प्रकार से अहाँ सबके पूरा के पूरा आइ कोनो प्रकार के दिक्कत नहीं ने भेलै। आइ वीडियो के क्वालिटी भी बढ़िया छल, अच्छा से क्लास भऽ गेल। ई बताउ आइ के क्लास केहन रहल, अहाँ सब कमेंट कऽ के जरूर बताउ, ठीक छै। काल्हि अहाँ सबके मैथिली के पुनः हम क्लास लऽ कऽ आबि रहल छी 8 बजे, अहाँ सब जरूर लाइव जुड़ि जायब और अपना मित्र दोस्त सबके शेयर कऽ देबै, जाहिसँ काल्हि के क्लास में जेना आइ 50 के आसपास छलौ, काल्हि 100 बच्चा अहाँ सब लाइव जरूर जुड़ि जायब, ठीक छै। Okay sir, bye, good night sir. Okay Maithili Mansuraj Kiran Singh love you sir, अच्छा लगा सर जी क्लास। रमेश यादव बहुत अच्छा लगा सर जी क्लास, मन करता है आपको हम मिठाई खिला देंगे। अब यह मेरा जरूर मैं 95 प्लस नंबर आएगा रमेश, श्योर यानी क्लास रोज करिए, 95 नंबर क्या जरूर आएगा, क्योंकि इससे पहले भी हमारे बच्चे को आ चुका है 90 प्लस नंबर। ओके चलू तऽ काल्हि अहाँ सबसँ पुनः मिलै छी, ठीक छै। काल्हि पुनः अहाँ सबसँ एक नया क्लास के साथ मिल रहल छी। तऽ सबके राधे राधे, जय Shri Ram, good night all of you. मिलते हैं एक नया क्लास के साथ, एक अच्छे दिन के साथ। कल पुनः आप लोगों के साथ रात 8 बजे। आप लोगों का दिन शुभ हो, रात्रि शुभ हो, ठीक है। चलिए मिलते हैं कल। Okay, good night all of you, love you प्यारे बच्चे।